जल्दी आओ। की कहै छी बाबा, तीनू तरफ सिलेंडर खुलल है, अगर जे कोई सलाइ बारि देलकै तऽ आगि लागि सकै। जल्दी जल्दी आओ। गए गए, तू ओतऽ कथी ले छै? आँय यौ। गई, कल ना ओतऽ से। एतऽसँ नहि निकलबै यौ, नहि तऽ जुलुम भऽ जेतै। गई, कथी जुलुम भऽ जेतै गई? अहाँ नहि बुझै छियै बाबा, नेमे निष्ठा से फेर जे छूटतै तऽ झुलता के हमरा नहि बुझत। ये यहाँ तक कम से कम निकल के आओ। हमरा ओतऽ नहि होतै। जखन तक हम एनऽसँ हटबै तखन तऽ दुर्घटना घटि जेतै। देखियौ बाबा चलि एलै, कोनो घटना नहि घटतै आब। नहि नहि। हाँ हाँ बाबा, हाँ हाँ। हाँ, गे तंतरिया, गे मंतरिया, घर में घुसल छै गे छुतनरिया, बाहर सुहार का झटक फटक का बहरिया बहरिया बहरिया। घर में देखियो, हम के कहलिए। है, के है घर में? छतरा छतरा। के है घर में? निकालने आऊ, निकालू। कहाँ ककरो देखै छै बाबा यौ? छुतनरिया। हाँ बाबा, तें हम सपना में देखै छलियै जे हमरा कंठ पर बैठल रहै छलै। हाँ। आब जाओ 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 जाओ। की कहली, की कहली? हे, आज जाओ ना, पिकअप लागल है। के पिकअप आबै के छै? साइड हो गया ना, पिकअप के साइड होका। के है? के है, के है बाबा यौ? बाबा क्या, बाबा क्या है? बाप रे बाप, चल ये कनिया, हट के रहो। बाबा। हट के रहो, बाबा नाम कना के नहीं हट। देखो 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 देखो, हम बुझ गेलियो तोहर गप, तोहर चल तोहर बुझ ए गेलियो। चुआ बाबू। हट के। आई की भ रहल है? ई की भ रहल है? की कहै छी सरकार, इएह ने सिलेंडर खुलल है कन। सिलेंडर खुगल है? हाँ। हमरा यहाँ जे है कार्बन डाइऑक्साइड छोड़ छोड़ के बेला रहल छी बाहर। नहीं सरकार, हे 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 हे। ना ना ना। ई बात ठीक नहीं है, ई बात ठीक नहीं है। हम कहा कहानी अधूरे छोड़ दे। गैस हो रहा है। हट के हट के हट के आओ। बाबा देखियो ने। बाबा। गे तंतरिया, गे मंतरिया, घर में घुसल जाएगा छुतरिया, बाहर स्वर का झटक फटक का बहरिया बहरिया बहरिया। हाय, आई घर में कौन संकट है, कौन संकट है? जल्दी से निवार को दी, निवार को दी। कहीं देखियो सरकार, देखियो। बाप रे बाप, गए हो गया, गए गए गए, बस ओने रख, दाब के राखो ने। यो चुना लाल बाबू। ओने दाब के राख। चुना लाल बाबू। बीच में आबि जाए ससुर के। हाँ सरकार, कहियो। हम अपना भर से जे है टोर के देखलिए देवता पितर के। हाँ। घर के कोनो काल कम तक नहीं है। बाप रे बाप, ये अरे एकरा हटा के रखू ना। बाबूजी। बिना मतलब के बीमारी के घर है। कंट्रोल नहीं भर। यही निकाल लो कि नहीं? हैं? बुझियो। निकाल लो। ये बात करना कंट्रोल नहीं भर रहल है। बात कर रही है। बाबा बाबा। देख देख देख। हाय। हट हट। ए हटा, ए हम चल जाब से, बुझ लिया, चल जाब हम। नहीं, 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 सरकार, हे, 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 यो सरकार, की कहै छी? हाँ। अहाँके आब डिक्लियर हम बतबै छी, सुनि लिअ। देख लिया। हाँ। देखो, हम अपना भर से जे पूरा देवता पितर खिला के देखलिए। हाँ। अहाँ के घर में क्याल करिश्मा नहीं है। नहीं है। बुझली कि नहीं? हाँ हाँ। लेकिन एना केना भ रहल है, हमरा समझ में नहीं आ रहल है। ई है, ई है बीमारी। नहीं बाबा। ई है बीमारी, भचिया पेश के जे धऽ छै से देलक। नजर हँ। लगा देलक हन हमरा घर में। देखियौ। नहीं जरा गुजर देखियो तो सर। हम जानती नहीं। देखियो। जानती नहीं। हे। आँय? और ये अचार में पेश देने हैं, आज जाय कारण हम आज के गैस छूट रहा है। बाप रे बाप रे बाप। ई अचार खेलिए। ओह। ओ। बाप रे बाप। बाबूजी। एकरा झापू ना सरकार। आँय? घर में घुस आँय, जाके गया। रख। जाओ घर। तो बाबा जी ठीक कर देते ना। हाय, हटा के रखू नहीं आओ। बात करे यो है। अचार खराब कर दे मंगनी में। यह अचार खेला से ते बात भ गेलै। हां। हाँ, ई है, है जय। आइ, बता छी, ई त खान पान के सामान है त हमेशा लोग रोटी पर भात पर ल के कखनो खा सकै है, ऐसे कोन खराबी होते? आइ। विश्वास नहीं नहीं होते तो खा सरकार। के देखथिन ना, देखथिन खा के बाबा। अगर हमरा पर विश्वास नहीं होय है हां तो देखियो एक बेर अहों खा। हाँ हाँ, देखियो। हमरा बुझाय कह देने है यौ, ए, धोछिया निमखान बता सब कऽ छी देने के है। कहते यो? ज्यादा नहीं भेलै। रुको, अखने हम खा के देखै छी। पेश देने है हमरा घर में। नीक नहीं लगले। हाँ। सोचने है धोछिया सब अचार में पेश देबै तऽ इएह बेथे मारतै ई सब, से सोचलक। की कहै छी, तबाह भेल छी। बाबा, ई 5 साल के अचार छै, आब कते स्वादिष्ट छै, टसगर छै। आ से की जान लगलिए अचार में कोनो अथियो पकड़ा है का बाबा एक मुझे भी दीजिए। खूब स्वादगर है लेकिन। स्वादगर है कि नहीं? हाँ। देखियो। अब सोचियो अहें कहियो, अब अहें कहियो। आय देखियो कते ई सब केना हो रहल है कना? धरा गेल, धरा गेल, धरा गेल, धरा गेल, हाँ, धरा गेल, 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 धरा गेल। ये हे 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 हे। हाँ, बाप रे बाप। बाबा, हाँ। जे हम सब काम करे छले उहे त अहाँ काम है करे लगलिए। है बाबा, केहन बात कहलू अहाँ तखन? बाबा, हमारा अखन केहन बात कहलू? धरा गेलै, कहाँ धरे ले जो? है वएह बात ना कह रहल छी। आय बाबा, ई तऽ हमरो सबके भऽ रहल है अखन तखन से। बाबा, बाबा, अहाँ ठीक करे ला आइलू कि अहाँ की करे ला आइलू? बाबा, ई की करे लगलिए? अहाँ तऽ एगो और सिलेंडर के खोल देलियै। हमरो निकल रहा है। निकल रहा है? क्या निकल रहा है? यो ई तू कथी कह देली गे? बाबा, निकल गया, मैं क्या करूं? एक तऽ हम सब परेशान छलियै, अहाँ के आनलहुँ जे हमर समस्या खत्म कर दिया, आ ई की करे लगलियै जे अहाँ आइ देखियौ चलियो अहाँके। है है, आ कतऽ एकटा 3 गो सिलेंडर खुलले छलै, आज पचमा किया खोल देलियै अहाँ सब? देखियौ, एकर कोनो गारंटी नहीं सरकार, अपना भर से तऽ हम कोशिश कलिए। दुश्मन मुँह दैतै एकटा हमरा पर लगले है, आ केनियो से सलाइ बढ़ के फेंक देतै तऽ घर में पक्का आगि लगे जेतै, आगि आगि लगे जेतै आइ। रखू रखू। हे हे हे, यो यो बाबा, यो अहाँ बस के बात नहीं है आप। यो सरकार, हम बुझा गेल। हमरा ई अपने बीमारी भऽ गेल। नहीं। जाइ छी हम इलाज कराबै लए। जाओ जाओ, हमरा जाय दिया डॉक्टर ना, डॉक्टर से सलाह लेब। ई भोरे भोरे यहाँ कथी चीज खा देली? जाओ। जाओ, चल के खेललिया। जाओ जाओ जाओ। ये सुनै छी, आबि रहल छी डॉक्टर साहब के बजा के। कम से कम बाजियो तऽ कम से कम दे पूरा बात। आय बीचे में अटका दै छै बात के। आब नहि यौ। हम आबै छी डॉक्टर के बजा के, बुझले? यही कहानी आई। आब हमरा पेटो गर्म एकदम लगैए फूलल जाइ। हमरा केना ने केना लगे ये। माय, की करै छथिन? ए कनिया, माय गे, हमरा बाबा। उठे नहि। आब की करम की नहि, कते काल गेलै बोलबै ला डॉक्टर के। आउ आउ, देखियो हमरा घर में की बीमारी धऽ लेलक, नहि धऽ लेलक। क्या बीमारी हो गया है? डॉक्टर की साहब, कहै छी? आब नहि यौ डॉक्टर साहब। यौ अरे बाप रे भाई, तो सबके सब आह ऊ आह ऊ कर रहा है, कैसे? देखियो, सुनबै छी अहाँके, सुनबै छी? हाँ, बताओ। सुनबै तऽ अहूँ बेहोश भऽ सकै छी, कोइ ठीक नहि का, कोइ ठीक नहि। ये कन्या, ये राम ये कन्या, की, ये क्या करता है, हाँ? इएह बीमारी है, इएह बीमारी डॉक्टर साहब। ये गैस वाला बीमारी। हमरा पेट एकदम लगैए हड़बड़ करऽ लगल। This is so very casting man, this is कम से कम डॉक्टरों के तऽ लाज लिहाज कर। हम की करू अपने? वो जहाँ एलै तऽ वो जहाँ पर में तू लाज लिहाज नहीं केला। डॉक्टर साहब एलै आइ, की बात छै? की सोचथिन डॉक्टर हम साहब? की करियै यौ? देखा देखा देखा, ओ तो हुआ चल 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 चल। No, sit man, मैं किधर आ गया? Sit sit, oh God. Doctor साहब, this is so very casting. ये बताओ तुम क्या खाया था खाने में, क्या खाया था? गए मगिया आँय? गए तऽ खाइ न मटकुई में का। यौ डॉक्टर साहब, गए ई तऽ खा न गए पहिले। ये अचार खैलिए। ये अचार खाने से ऐसा होता है क्या? आँय? हाँ। हाँ डॉक्टर साहब, कनि चेक ज्यादा करियौ दिन अहाँ के नहीं सब। छै, 5 साल के ही बनल छै। 5 साल हो गया? हाँ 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 हाँ। बाप रे, इतना पुराना अचार! एक बार बताइए, आप लोग सब इसको ढक के रखते थे कि नहीं रखते थे? ढक कऽ? हाँ। है, एहिके ढकबै कथी लए? ओहिना हम घर में रख दै छलियै, ओसार पर रख दै छलियै, कहियो रौदा में अंगना में दऽ दै छलियै सुखै लए, कहियो जे छै से छलियै। गए कहियो भनसा घर में, कहियो आ गए। सिक्का पर। अब बथान बथानी में जे रखने छली 3 महीना। हाँ हाँ हाँ, आ बथानियो में रख दे छलियो ना, ढकबै के ला महका लगतै ने। अरे आप सब बताओ हो गए हैं का? अरे खाने पीने वाला चीज को कोई उघाड़ के रखता है क्या? हाँ, उसको ढक के रखना चाहिए। नहीं ढकना है तो एगो डब्बा लाते बाजार से, उसमें डाल के डब्बा कस देते। हाँ बताइए तो। और ये बाहर रख रखे थे, इसमें छिपकली मुता कि कौआ हगा कि चूहा इसमें जाके पेशाब कर दिया कि क्या हो गया बताइए तो। देखिए डॉक्टर साहब है, ककरो अबजस नहीं जोड़ना चाहिए। हम सब नहीं हम आइ देखलिए। तारीख नहीं देखलिए कुछ। हमहूँ नहीं देखली बाबूजी। अरे आप कोनो नहीं चीज के नहीं देखलिए। हे, हे। नहीं ना देखे हैं, हो सकता है कर दिया हो तो। हाँ बताइए तो। हम कोना इसीलिए अबजस तो, हाँ इसीलिए तो ये अच्छा रिएक्शन कर गया आप लोगों को खाने से। रिएक्शन इहे से भेलै? हाँ। गे दाई गे दाई। बाप रे, ई बात बुझबे नहीं। सुनली गे मोगिया? बाप रे बाप, यहाँ चार के खाइ सब। अरे बाप my God, कितना स्माइल कर रहा है ये, कैसे कैसे आप लोग खा लिए इसको? हाँ? छी, मेरा नाक यो, लगता है यो, फट जाएगा। डॉक्टर इसको साहब। फेंकिए चाचा। हाँ, हाँ, फेंकिए फेंकिए। हम तो अखनते फेंक दै छियै। जल्दी फेंकिए इसको। आइ ताइक से हम ई सब खायब। हाँ। केना फेंक देलिए देखिए बाबूजी, तऽ केना ठीक केना हेतै? अरे दवाइ दिअ एगो ने। आयुर्वेदिक इलाज है है ना? आयुर्वेदिक इलाज? हाँ, उसमें दवाई खाने का जरूरत नहीं होगा। जैसा जैसा हम करेंगे हाँ। वैसा वैसा आप करेंगे और सब बीमारी ठीक हो जाएंगे। केना तो हेतै? खा दिया, खा दिया, जल्दी ठीक करू है ना। तो आप सब एक लाइन में खड़ा हो जाएंगे, हाँ। हम आगे खड़ा हो जाएंगे। हाँ। हम जैसा जैसा करेंगे हाँ। वैसा वैसा आप करेंगे, अच्छा। बीमारी ठीक हो जाएंगे। ठीक है ठीक है ठीक ठीक है है। तो तैयार हैंगे? हाँ, एकदम हम तो करेंगे। हाँ। हाँ। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब क्लियर भ गेलिए पूरा। अरे इसी को तो कहते हैं आयुर्वेदिक इलाज। बहुत सुंदर इलाज कर दिलिए डॉक्टर चलते हैं साहब। चलते हैं, लाएंगे हम जाएंगे। जाओ, बहुत अच्छा, बहुत अच्छा, धन्यवाद। ठीक है, ठीक है। फिर से डाँड़ पीठ टूटि गेल। देखी गई हाँ यौ। केते सुंदर इलाज छलै गई। हाँ बाबूजी। आँय, अपना आर के ना झूठो में अपना सब तबाह भेल छलै तखन। आ देखियो तऽ ओझा के आनलियै, ओहो नहि सोझा केलकै, ठीक केलकै। लेकिन एगो बात सही में कह के गेलखिन डॉक्टर आँय साहब, कथी? कोनो चीज जे रहे खाय पिए वाला हाँ। तो ओकरा सामान के ढक के रखे के चाही। हाँ, हाँ सही बाबूजी। कहै छी।